लहर ने ललकार हेते और मिथिला के जय जयकार हेते। नमस्कार, हमर नाम अछि कुंदन झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला के बात कुंदन के साथ के 86वां एपिसोड। देखियौ 1 से लऽ के 86 तक पहुंच गेलियै और हम आइ कते भाग्यशाली छी कि हमरा संगे नीतू मैम और संग में जैक्सन हॉल्ट के जे मेन विलेन छथिन, जे पूरा जे सब मूवी देखने हेबै ने, हिनकर शकल देख के जरूर डरैत हेबै अहाँ सब, कियाकि हिनका से पहिले जहन बात करने छलियै और आप जे बात कर रहल छी दुनू बहुत डिफरेंस छै। और नीतू मैम के बारे में तो पता है कि बॉलीवुड के एकटा बहुत पैघ स्थापित कलाकार जे अखन हॉलीवुड तक गेलखिन हँ, और लेकिन हमर सबके पूरा मेन छै बात करना जैक्सन हॉल्ट के बारे में। तऽ हम निश्चल अभिषेक जी के शो लाइव में ऐड कर रहल छी। नीतू मैम स्वागत है। नीतू मैम आपका स्वागत है। और मैम पहली बात तो ये नानी कहानी पेज पे आज हमारे लिए बहुत ही बड़ा मोमेंट है कि मैं आपको देख पा रहा हूँ, सुन पा रहा हूँ, इवन आपके साथ बैठा हुआ हूँ। तो मैम ये जैक्सन हॉल जो भी मूवी आई है, ठीक है, इसके बारे में आप क्या कहना चाहती हैं? जैक्सन हॉल बिहार के एक्टर्स द्वारा, बिहार के मेकर्स द्वारा बिहार में ही शूट की हुई बड़ी प्यारी अमेजिंग लैंग्वेज जो हमारी है मैथिली, उस भाषा में बनाई गई है। और हम लोग 12 साल से इसमें काम कर रहे हैं। नितिन चंद्रा ने लिखा है, डायरेक्ट किया, मेरे साथ प्रोड्यूस भी किया है। सबसे अच्छी बात यह कि इंग्लिश सबटाइटल से इस फिल्म को बनाया, मतलब रिलीज किया गया है, तो पूरी दुनिया इसको देख सकती है। और इसमें 3 अद्भुत एक्टर्स हैं जिन्होंने पूरी फिल्म की काया पलट दी है। और मैं बहुत शुक्रगुजार हूँ उन तीनों के भी जो हमारे इतने, मतलब हमारे इस प्लेटफॉर्म पे आए, जिन्होंने अपने रोल पहले चूज किया, ना कि देखा कि क्या इनकी चारों तरफ फैसिलिटीज होंगी। और इसलिए जैक्सन हॉल जिद में बना है। और जो जीनियस है वो अभी उन्होंने ज्वाइन किया है, क्योंकि अगर एक शब्द में नितिन चंद्रा को व्याख्या की जाए तो मेरे मुंह से सिर्फ जीनियस ही निकलता है। तो here is the director. जी जतेक आदमी जुड़लो पहले वीडियो को शेयर कर दियो, कमेंट कऽ के बताबू अहाँ सब फिल्म देखलहुँ कि नहीं देखलहुँ। ठीक छै, सब गोटा शेयर करू। नितिन सर स्वागत है अहाँके नानी के कहानी पेज पर मिथिला के बात कुंदन के साथ में। सर अहाँ अखन एकटा मूवी लऽ गेल, back to back Maithili film अहाँ आनि रहल छी और जहाँ तक लागि रहल छै एकटा मिथिला इंडस्ट्री के जे छै हमसब झलक देख पाबि रहल छी अहाँके थ्रू। तऽ सर अहाँके 2 वर्ड में हम जानऽ चाहब, 2 शब्द में, ठीक छै, कि 2 सेंटेंस में कहि सकै छी कि जैक्सन हॉल्ट की छियै? सर अहाँके वॉइस नहि आबि रहल यऽ। और हमरा संगे फिल्म के लीड एक्टर्स में जे 3 आदमी छथिन, तो दुर्गेश जी नहीं जुड़लखिन हँ और हमरा संगे निश्चल अभिषेक जी और राम बहादुर रेणु भैया जुड़ल छथिन। दुनू गोटा के स्वागत अछि। निश्चल राम बहादुर भैया से तऽ अहाँ सब मिलल छियै और निश्चल जी पहिलु बेर जुड़लथि हँ। निश्चल जी स्वागत अछि नानी कहानी पेज पर। प्रणाम कुंदन जी, सब गोटे जे देख रहल छथिन सुन रहल छथिन सब गोटे के प्रणाम। अहाँ सब एतेक प्रेम दे रहल छी जैक्सन हॉल्ट के, एतेक लोग देख रहल छथिन, एतेक नीक रिव्यू आबि रहल छै, सब गोटा के बड बड बहुत बहुत धन्यवाद। अहाँ दू लाइन में बतेबो जैक्सन हॉल्ट की छियै? जैक्सन हॉल्ट एकटा थ्रिलर छै जे अहाँके शुरू से अंत तक बांध के रखत और भरपूर मनोरंजन देत। अहाँ 2 घंटा के बाद जब उठब तऽ ई नहि लागत कि हम 2 घंटा कहाँ बैसल रहली है, केना बैसल रहली है। तऽ ई जे एक एंटिसिपेशन छै ओ अहाँके एंग्जाइटी छै ओ लगातार बनल रहत। तऽ हम बुझै छी कि कोई भी थ्रिलर फिल्म के सक्सेस उहे भऽ जाइ छै कि अहाँके ओ बांध के रखल रहै छै। तऽ जैक्सन हॉल्ट एक फेविकॉल के डिब्बा लेखा छै, अहाँके जोड़ लेत एकदम। जी जी हम फील कऽ सकै छियै। और हमरा संगे राम बहादुर भैया छथिन, हिनका से ई नहि पूछबै जैक्सन हॉल्ट की छै, कियाकि 1 घंटा के एपिसोड हमसब किछु दिन पहिले करने छलियै। भैया जेना भोज मे नहि भऽ जाइ छै, भोज भेलाके बाद जस जस जे मतलब आदमी भोज करै छथिन और पूरा अगला दिन जस आ तू की भोज करल, तू की भोज करल, ओहिना जैक्सन हॉल्ट के जस जस चारू तरफ छै। अहाँ केहन फील कऽ रहल छी फिल्म निकलले और बहुत आदमी मौत पब्लिसिटी से आगू बढ़ि रहल छै, बहुत आदमी अपन व्यूज दऽ रहल छथिन, रिव्यू कऽ रहल छथिन, अहाँ केना फील कऽ रहल छी जैक्सन हॉल्ट के जे एखन स्टार्टिंग फेज में सक्सेसे कहि सकै छियै, केहन फील कऽ रहल छियै? सबसे पहिने तऽ अहाँ सबके प्रणाम आ जे दर्शक अछि हुनको प्रणाम अभिनंदन। जैक्सन हॉल्ट के आब एहि समय में एते ज्यादा बुझू जे हवा बनलै शुरू में 6 तारीख के 6 अप्रैल के, आ बिहार जकाँ भए गेलै। आब बिहार निगेटिव पॉजिटिव दुनू पक्ष होइत अछि, निकहा बिहार छी तऽ आब बिहार जकाँ भऽ गेलियै। चारो तरफ से मैसेज, शुभकामना, शुक्रिया, तारीफ, विवेचना सब भऽ रहल छै। आ ई सब सुनि के आज एन एक्टर हमरा बड नीक लागि रहल अछि कि अपना मातृभाषा मैथिली खातिर काज केलहुँ आ सबके पसन्द आबि रहल छै। जैक्सन हॉल्ट एकटा अन्हार छियै, एकटा अन्हार घर जाहिमे जे जायत ओकरा सिर्फ इएह देखाबतै, कतहु से एकरत्ती सूरज के रोशनी एकरत्ती आबि जाय और किछु नहि, अन्हार अन्हार अन्हार, आ पूरा संसार है अंधेरा के तरफ जा रहल छै। बिंबात्मक रूप से देखब, मेटाफर यूज करब, तबो ई जैक्सन हॉल अन्हार छियै। सबके मन के अन्हार, दुनिया के अन्हार, एक तरह से जे समाज में आबे वाला विपत्ति छै ओहि के तरफ निशाना बनाबै छै आ ओहि के तरफ दृष्टि दै लए कहि रहल छै। जी, और हमरा संगे फिल्म के जे क्रिएटर छथिन नितिन चंद्रा जी सर जुड़ि गेलखिन हँ। सर, अहाँ से जानब चाहब कि जैक्सन हॉल्ट अहाँ मतलब बनेलिए, पूरा अहाँके थिंकिंग छलै, बाद में बहुत आदमी शिवम जुड़लखिन फिल्म में, ओहो राइटिंग करने छथिन, पेज के गेस्ट रहि चुकल छथिन। तऽ सर अहाँके नजर में यदि जाना चाही जैक्सन हॉल्ट की छियै, कियाकि हम फिल्म देखने छी और हम अपनो व्यू बतायब लास्ट में। जैक्सन हॉल्ट एकटा मैथिली भाषा में मिथिला के भाषा संस्कृति लोग के में एकटा एकरा कहे जाय छी slice of life cinema film, जे पूरा पूरी मिथिला के आदमी के साथ मिथिला में बनल छियै। और एकटा नव प्रयोग छै मैथिली सिनेमा के अंदर, किएक मैथिली में सबके बुझल छै जे बहुत अभी काम जे सिनेमा के लऽ के काज छै बेसी काज नहि भऽ रहल छियै। तऽ एकटा कोशिश छै कि बिहारक सिनेमा ठाढ़ हेबाक चाही, जे सब सब क्षेत्र में अहाँ देखब बंगाल, असम, उड़ीसा, मणिपुर से लऽ कऽ एम्हर पंजाब, गुजरात, महाराष्ट्र, यहाँ तक गोवा जेना छोटा स्टेट में जहाँ कोंकणी भाषा लोग बाजै छै ओतऽ सेहो बड नीक नीक काज भऽ रहल छै। तऽ मैथिली चाहे भोजपुरी चाहे दोसर सब भाषा, मगही आयल, सब भाषा में कोनो एहन कमी नहि छै कि अहाँ काज और कोनो टाइप के सिनेमा नहि बन सकै छी, हर तरह के काज भऽ सकै छी। बस इएह छै कि कनि लोग धीरे धीरे आयत, सिनेमा के आदत, सिनेमा के संस्कृति नहि छै बिहार में नीक सिनेमा के। तो बिहार के सिनेमा, बिहार में जे नीक सिनेमा के जानकारी रखे छै, चाहे मने राइटिंग, स्क्रीन प्ले, एक्टिंग, सब लोग के मुंबई आके तऽ लोग काज करै छै 2000 किलोमीटर। अहाँके एकटा मतलब पेपर कट हम पढ़ने छलहुँ, हम लिखने छलियै अहाँ कि अहाँके स्टेटमेंट छलै कि भाषा उन्हीं का बचा जहाँ सिनेमा हॉल बचा हुआ है, समथिंग लाइक that एना छलै। ठीक छै, हम हेडलाइन पढ़ने छलियै। नहि, उल्टा छै, सिनेमा ओते बचल छी जतऽ भाषा बचल छी। जी जी जी।